ये बुढ़िया छी एक नंबर के दोगली हराम जाति आय। ओकरा पढ़ा लिखा के नौकरी पर नौकरी देवलकै आ हमर सिया के नहीं पढ़ल के लिखल के ताई गोबर गैस बनल छै गोबर के चोक। हाँ हाँ, जखन तोरा से के कहिया जे बुआ रे पढ़ त जाय छला गुल्ली डंटा खेलै ला, बैट बॉल खेलै ला, कॉपी किताब चौक चौराहा पर रख के पुछलो नहीं से के? नहीं से त अहाँ के कमी है। हाँ, बुझलियै? हमर हमर कमी कमी नहीं छै, ओकरा अहाँ के कमी है। पिछुआरा लागल जाइ छै। एगो के थकिया थकिया के दै छै हमर बेटा या बड़का आय, आ छोटा के छी अथी देने। हाँ, हाँ, हाँ। डला देने। ठीके बा। आ हमर बेटा जे पढ़ लिख लेतै त तोरे से बियाह होइतै रे, तोरे से। हमर किस्मत फूटल या के हमर एहन अम्पर गवार हमर सिया मिलल। बाप रे बाप। बुझलियै? ना हमरा बेटा के दूसरे आ हमर के जेना चोट कि मिलल। हमर बाप ने पढ़ा के एकरा नौकरी आ धरा बड देलकै। बजैया एक नंबर के दोगली छै पूरे, एक नंबर के खबरदार दोगली। कहि देलियै। जे छै से ए, जटकी पुतहु छै, do उबी छै त जटकी पुतहु, डूबी छै त जटकी पुतहु लगे। हाँ तऽ पुतहु लऽ कऽ डुबाब नहि डुबाब। अरे ओ तऽ पढ़ल लिखल छै, नौकरी करै छै, दुनू प्राणी कमा कऽ दै छै हमरा जे देखब ले ना माय कर। देखब ना कि तार देत जटकी पुतहु, तार तारि देत देत। आ फूल के बिछाना लगा त देखब ना, दूध के उठाना फूल के बिछाना ठीके लगा छै। त नहि देखब ना हम। नहि बना खाले, हम बना कऽ बैठ कऽ खइबै। हाँ त किया नहीं बैठ के खइबै? हाँ। किया नहीं बैठ के खइबै? हम केकरो न करने छी, केकरो बाप के माथी नहीं छिलेने। अच्छा। से हम बना बना के खियबै। तोहर हम बेटा बेटी छौ, तोहर हम बेटा बेटी छौ, तखन से तू गरियाने छी हमरा, एहन एहन बात कहने छी गै धोची। आ जाइ छियै छोरा के कहै, जाइ छियै छोरा के छोरा के कहै। कते- की हाँ कहबै? हाँ, जाइ छियै कहै। छोरा कते, छोरे कते मुँहे ने कंठे ने होइके देबी मुँहे ने जाके। आ काज ना हम कहना बना के खियबै धोची के धोचा के।